हो लाला साड़ी में लागै छी लाल परी, हो लाला साड़ी में लागै छी लाल परी, समधी से मिले के मन करे घड़ी घड़ी, समधी से मिले के मन करे घड़ी घड़ी। हो बने ठैने के लागै छी फूल झड़ी, हो बने ठैने के लागै छी फूल झड़ी, समधी से मिले के मन करे घड़ी घड़ी, समधी से मिले के मन करे घड़ी घड़ी। दैया गे दैया, बहुत दिन जे है हमरा जे है समधी से जे भेंट केला भऽ गेल, ताहि दुआरे हमर समधी बेचारा जे है फोन केलखुन हन आ कहलकै समधिनी जल्दी से जल्दी आबि जाउ, नहि तऽ हमर करेजा फाटि के हाथ में चलि आयत। कऽ आँय बेचारा हमरा से प्यार करै छथिन आ हम हुनका से प्यार करै छियनि कऽ। आ प्यार प्यार मोहब्बत के लीला जनिते छियै कऽ, एक दोसरा खातिर जे है आदमी के नहि नीक लगै है कऽ। आँय हमरो समधी के बड़ चिंता होइत रहैए, प्यार करै छथिन ने समधी हमर, प्यार करै छथिन, किया दुआरे जाइ छी। आँय गे बहुते दिन पर अइले ह, की बात है? देखी गे देखी, गोर लगै छियै। खुश रह खुश रह। अतऽ की करै छ धान खेती में? की करै छै नहि देखै छी, धान अभी पटेलियै या अभी घास कटै छै, दूगो माल जाल के बकरी पठुर है ने, दूगो घास काटि लै छियै। किया नहि आबै छली माय? गे की कहियौ, आँय धोथिया हमर बेटी हमरा खोजबे नहि करै है। आँय जहिया से बियाह शादी कऽ के एलै अपन ससुराल, कहाँ my है कहाँ बाप है, से कनिको धनि फिकिर नहि, कनिको धनि फिकिर नहि। आ फोनो नहि करैया हमरा, फोनो उनो नहि करै नहि। आ my भऽ कऽ हम खुद ओकरा से भेंट कऽ एलियै। गे माय एगो तू सब छी जब फोन उनो नहि करत तऽ दौड़ कऽ अबै छी। हम अपना माय के रोज साँझ भिनसर फोन करै छी, गे माय आना एक दू दिन लागी घुमि फिर कऽ चलि जे, नहि अबै छी हमर माय। उएह ने कहै छियौ कऽ। आँय आँय गे बेटी आ my के जे अथी छुटि जेतै कऽ, रिश्ता छुटि जेतै। देख तऽ केना माय बेटी के रिश्ता छुटतै, माय बेटी तऽ जन्म जन्म तक रहे है रिश्ता। आइ गे माय कथी ले छी पेटी में? गे में खजूरिया या पिरिकिया है का, बेटी खातिर बना लेलियन गरम गरम खास्ता वाला। खजूरिया पुरकिया लेके जा छी? हाँ। गे तऽ ये टाइची में लेके? गे की कहियौ का, लोक झोरा में धो लैया। एक बेर झोरा में बना के लायल रहियै, रास्ता में जे है बानर बहा पोता झोरा उठा के भागि गेलै आ सबटा पिरिकिया खजूरिया खा गेलै, ओहि दुआरे टाइची लऽ लेलियै का। ये my भने चलि एली हा, गाँव में बड़ा निमन मेला लागल है, चल हम साँझ मेला देखेला सबको। मेलो लागल है? हाँ कृष्णाम ठीक है। दैया समधी संगे तऽ झूला झूलबै के एके साथे बैठ कऽ, आँय दुनू बैठ कऽ हाँ ही करबै, चाउमीन खेबै, बर्गर खेबै, इडली आ डोसा सेहो खेबै। ऐं तऽ आइ रहबही ना? रहबै नहि तऽ आइ हम तऽ एक सप्ताह रहबै एतऽ परू। हम तऽ 10 दिन रहि सकै छी। हम तऽ कहै छी 1 महीना रह, तू रहै छी तऽ बड़ा नीक लगतै। जे बमापुर वाली कहैत रहै छी कि हमर माय तऽ हम दौड़ दौड़ कऽ अबैत रहै छी, नहि देख छियै अगना में? हाँ देखी ये अपन अपन स्वभाव होइ है का। एगो तू छे आइ जे हमरा बेटी के दियादनीये लगबी गाँव घर के, आ एगो हमर सहोदर बेटी भेलै जे हमरा कोख से ओ जन्म लेने है, आ से धोथिया हमरा नहि खोजै है। आँय आ तू कते हमरा मानदान करै छै कऽ। आँय हम तऽ कहै छियै जे हे भगवान हमरा कोख में एकरे सन के बेटी दी, लेकिन ओहन बेटी नहि। गे my तू बड़ नीक छी गे। अच्छा जो हम कनका घास काटि कऽ अबै छी। ठीक है अभी है। हाँ अबो जो, अब हम तोरा से मिलेला जो। गे कहलियौ की के रास्ता हम भोटिया रहली हन कऽ, बुझलही हमरा पतो नहि लगै जे कै माहे जेबै। गे my तू रास्ता भुतला गेलही? आन दिना तऽ बीच सड़क माहे अबै छलियै ना। इहे सीधे रास्ता धने चल जो, गाछी में है। चल जो। सुन ना। हाँ। कहलियौ कि साथे चलते तऽ ठीक रहितै कऽ। हमहूँ चलिया? हाँ चल ना। ठीक है चलै छी। नहि तऽ हम भोटिया जायब। तऽ घास ओतऽ नहि आबि चल। केहन केहन बात बजली रे बेचारी, पतियो नहि केलकै, लेकिन हम तऽ समधी खातिर एली हन कऽ, कियाकि समधी से हम प्यार करै छियै। चल गे माय चल। चल चल चल। समधिनी के ओना भऽ के हम फोन केने छलियै से आयब तऽ हमरा कनि मिल लेब हमरा से, अखन तक नहि एलै हन। ओकरा दुआरे हम सजि बुझि के बैसल छी आ सेहो नहि देख रहल छियै कम्हरो। कते देर से इंतजार केने छलियै, एकरा के सब रूट हम बता देने छलियै आ से अभी तक नहि एलै हन। हमरा बुझि पड़ैए समधिनी लागैया दोसर रूट देने चलि गेलै बुझिया घर पर। हमरो जवाब चाही। गे दाय, गे दाय, एक भोरे हमर ससुर गेलखिन नाश्ता क के आ खाना खाय के टाइम भ गेलै, अखन तक नहीं एलै है। बुझौ त कतऽ रहि गेलै, नहीं रहि गेलै। सबटा हम काम धंधा क लेली आय आ बर्तन बासन मजेला जा रहल छी। पता नहीं बुढ़वा के भूख लागलै कि नहीं लागलै, कोनो था नहीं छै। आय बुझे के चाही ना कि अंगना घर में बेटी पुतहु अकेले है, जाइ छी कनी हाथ बटा देबै, से ना जाइ छी। मसुराल दीदी की कतऽ जाइ छियै ये? ये बहिन बर्तन मजेला जाइ छलै। की बात? देखियौ ना, अहाँ से मिले एगो कुटुम आयल है। हमरा से मिलेला? हाँ। कोन कुटुम ये? अभी लाइ छली जा। गे दाय, गे दाय, गे कोन कुटुम है? हमरा एक कमर से फोनो दर निकल के। देखियौ के आयल। गई माय गे, बेटी के बेटी, गोर लागै छियौ। गे धोछिया आय गे, आइ तक तू हमरा फोन कऽ के नहि कहला जे माय केहन छै, बुझे ठीक से रहै छै कि नहि। गई माय, की कहै छै? ई अटाइची राख। ये बहिन कनी कुर्सी दियौ ना हमरा माय के। कहलियौ एते नहि काम धंधा में बिजी भऽ गेलियौ कि नहिरो के भूलि गेलियै। तू एक कहता तोरा कम से कम खोजे के चाही ना। दीदी अहाँ के माय तऽ वन में भूतलाय छला आरिये आरिये। गे बुझी गे, हम घास कटै छलियै तऽ देखलियै गे, देख दे तऽ मम्मा इएह बेचारी रास्ता देखा देलक हन तब एली हम। बैठ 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 बैठ। बुझी कहलियौ माय खाना पीना खैले छै नहीं खैले होबे? गे खाना पीना छोड़, आय साँझे में के बेर खेबै। अब तऽ सरा सठल गो हो गया होलो, खाना ठंडा उंडा भ गेल होत। गै माय की कहै छी? खाना में बनले छै दाल भात पापड़ तिलौरी सबटा चीज बनले छै। सुनू ना, के जाइ छी हमरा घरे काम काज बड़ा है। ये छुल सना आली, छुल सना जा। अरे हम माय से मिलेला फेर की गे माय? जा दी बेचारी के जे काम छै। आबे से पहिले एको बेर फोन कैले कि नीक नुकुत खाना बना के रखती है। गे गे बेटी के दुहार पर एतै माय तऽ फोन कऽ के एतै। आय हमरा से हमरा तऽ तोरा से मिले के छल जे बेटी के जे कत दिन कते दिन भऽ गेल मिलला, तें दुआरे हम एलियै भेंट मुलाकात करऽ ले। कहै छै माय हमरो बड मन करे छल तोरा लंग भेंट करे जाय के, लेकिन हम घर के काम काज करते करते परेशान छलियै। नीक कैले तू चलि अयले, हमरा बड खुशी भेल कि तू अयले हमरा दुआर पर। चिंता नहीं कर बेटी, अब जे है कम से कम है तऽ पर घर में आराम करी। 2 दिन रहबौ क। आइ गे ना समधिनी के देखै छियौ ना समधी के देखै छियौ, दुनू कहाँ गेलखुन हन? गे माय समधिनी तऽ तोर गेल छौ सिमरिया नहाय ला। सिमरिया गेलखिन? हां। आ समधी जे तोर एक भिनसर निकललखुन से अखन तक खानो खाय ला नहीं अयलै है, नाश्ते क के निकलल है बुढ़बा। बुझियौ आइ अखन तक नहीं एलै हन। अरे तुरी बहिनी हमरा कटघरा पर बैसा देलक हन समधिनी, आ तब एतऽ आबि गेल हन अगना दोसर रूट देने। एकरा कोन एरिया हमरा लगबाक चाही से ई मुलाकात हमरा होले। बुझि गेली बुझि गेली, एकरा सीटी मारबै तऽ तुरंत सुनतै तऽ देखतै तऽ आबि जा सकै छी। गे माय की कहै छै? घरे बात विचार करबै कि घरो में चलबै? चल ना पंखा चला दै छियौ, खाना पीना खा लिअ चल। समधिनी जी आब ने। बुझियौ आइ ई हमर समधी तऽ टाट फाड़ि कऽ सिसकारी मारि रहलै हन। आइये कतऽ चलि गेल छलियै अपने? अहाँ दुआरे कते देर से इंतजार करै छलहुँ कटघरा पर बैस के। कटघरा पर छलियै? हँ। की कहै छै, हम तऽ रास्ता भुतिया गेल छलियै क, ओहि रूट हो कऽ नहि एलियै हम तऽ खेतिये खेतिये एलियै हन, धान के खेती आरी पकड़ि कऽ। केना भुतला गेलियै? खैर छोड़ू ओ सब बात। कहलहुँ कि जे काज ला हम आयल छी ओ काज कहाँ पर कयल जेतै? कहाँ पर? हाँ जते कहने छलहुँ तते। वएह भिंडिये बाड़ी में ना? हाँ भिंडी बाड़ी में। ठीक है ठीक है, हम अबै छी। गे माय। अरे तुरी बहिनी हमर तऽ पुतौआ आबि गेलै, जतऽ भिंडी बाड़ी में कहने छलहुँ हाँ ओतै आउ ने। ठीक है हम ओतै अबै छी। का हमरा भेज देले घर में आ तू बाहरे में रहि गेले। गे गे केना के ईंटा बिछेन धए कऽ आइ हमर मचैक गेल। पैर मचैक गेल बुझी। चल त चल त टांग में तेल लगा देबौ, चल ना। पूरा नहीं मचकलै हन त कनी छिटै गेल छलै का बुझाली। छिटै गेल तोरा आराम ठीक भऽ गेलै छौ ना? ठीक भऽ गेलै। देखी देखी बुझी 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 ठीक भऽ गेलै का? ठीक भऽ गेलै। कहलियै दाइ गे आय कनी अबै छियौ का, कनी गांव घर से घूम नहीं अबै छै। कतऽ से गे गाम घर में नहीं जाय के, गाम घर तोरा बथानी पर से घूम नहीं अबै छै, बहुत दिन भ गेलै ना। ओ खाना पीना खा लेते रह तब जैते रह। खेबे करबै, खेबे करबै, अभी त 10 दिन त रहबै हम, 10 दिन है ना। अबै छी, अबै छी घूमि क अबै छी। बुझि गे मैं अबै छी। केहन हमर my है? हाँ कहलिए गे मैं खाना पीना खा लिए, आराम क लिए, तब जाइए गांव घूमे ला। पहले गाँवे घूमे ला चल गेले। हमर बाबू अबै छै एते दिन पर, हमरा बाबू के भिंडी के तरुआ बड़ा पसंद, आ हमरा घरे त भिंडी है ने। बमा पुरवाली से दूगो मांग ले छै, ओकरा बारी में बड़ा। बमा पुरवाली दीदी, हां ये कहाँ छी? ये घर में छी। की भेल ये दीदी? हां अहाँ से एगो काम छले है। अरे कोन काम बाजू ना। ये हमर बाबू अबै छथिन आइ, आ हुनकरा ना भिंडी के तरुआ बड़ा पसंद। आइए दीदी, भिंडी है ना फरल अहाँ के? बड भिंडी फरल है, बुझै छी हम रोज भिंडी के तरकारी बना बना के खाइ छी। आइए दीदी, अहाँ कमाई चलि गेलखिन? ये कहाँ गेलै है? हमर my कहलकै जाइ छै गाँव घर घूमे ला, आ खानो पीना नहि खलकै बहिन। हम जे कहलियै चल गे my घर में कनी आराम कऽ लिए, से ना, आ गोरो में मेच पड़ि गेलै। अहाँ के my ना बड़ा नीक है ये बहिन। हमर बाबू अते सवेरे सकाल हम तरुआ बनाबे के जाइ छी, दूगो भिंडी हम तोड़ि लेबै ला। बुझौ इहो लछत्रोपुर वाली के आदत जे है बड खराब है। कोनो चीज जेकरा खबत तो हमरे ही आयत मांगेला। लहरिया लूटे राजा, लहरिया लूटे राजा, अरे मुहमा पे डाली के चदरिया, लहरिया लूटे राजा, अरे मुहमा पे डाली के चदरिया, लहरिया लूटे राजा। ए राजा जी, समझी ये समझी, अहाँ के खातिर हम जे है आरा खत्ता खेती पथारी सबटा नांग के चलि एलियै, किया कि अहाँ से हम प्यार करै छी। एक लेखे हमहू अहाँ के लेके कते इंतजार को के कटघारा पर बैस के देखलियै। से त देख रहल छी, 16 श्रृंगार क क होठ रंगने छी, चश्मा पहिरने छी, टोपी लगेने छी। गदाय गदाय, ई त बामा पुराली के माय आ ससुर कथी करे झाड़ी में दुनू ए भिंडी के खेत में। के मैया के मैया चाची, हम सब बात बामा पुरवाली के कहला, ओकरे बुला के बुलबै छी। अरे चॉप लगै छी, आलू चॉप लगै छी, अहाँ हीरो त बारा टॉप लगै छी, अहाँ हीरो त बारा टॉप लगै छी। डार्लिंग, के हमरा मन नहीं करे है कि एतऽ से जैती, बुझली? सब दिन आते पर हम जे घर बना कर रही तो रहू लोला की छे, एते मान दान देव से हद से। किया कि हमर स्या बोह पोता सबेर सकाल मरि गेलै, बुझली? आ तहिया से कोई बोह पोता हमरा जे है प्रपोज नहीं करै है, बुझली? हम तो करै छी ने। से त यहाँ हमरा पर जान फिदा क दै, जान के लिए जान दो, जान निछावर क दै छियै, तें ना यहाँ खातिर हम जे है ओतऽ से पहुँच जाइ छियै क। ये बमा पुरवाली दीदी, देखो अहाँ के my की करैया। बाप रे, कते सतबरती बनै छलियै। ये देखियौ ने ये। ये my बुझियौ ये हमरा ससुर के साथ। ये समझी, रुक जा रुक जा, अच्छी रहो। अरे तेरे केहन छी गे my? लाज शरम नै धोके। आ ई बुढ़ौरा, ई बुढ़ौरा केहन भ गेलै? ई ननकाटा के ई बुढ़वा हमरा my के साथ की करे? लाज शरम नै होइयो जे हमरा ससुर के साथ तू की ए कतऽ जाइ छी? आई बुढ़वा के त छथिन, ई कते करती, लाज शरम नै होइ छ। कहाँ भरै छी? ये बाबा पुरवाली दीदी, अहाँ बुढ़वा के कथि कहै छी ससुर के? अहाँ के my के कहियौ ना त कैसन छै गे, कते चिकना चिकना के बोलै छै। छे आगे बाप रे बाप, त की करियै हम? आइ भरल जुआनी में बोह पोता हमर स्या मरि गेल। बुझि बुझि कतऽ जाइ छथिन? खाली बुढ़िया के आबै जवानी में साई मरि गेल त समधिया तोरा मिले के बेटी के गांव में आके नाव गांव करेली तू। नहीं लछत्तरपुर वाली, की अहाँ से बोलू नहीं मैं, तू 1 मिनट हमरा सासुर में नहीं रहबी, तू चल जाओ अपना घर जा। हम त 10 दिन रहेला एलियै, एक दिन भी नहीं रहे देबो। तू निकल निकल तू एतऽ से, हमरा नहीं जरूरी, हम एहन my के नहीं रखब। छेत्री my के my से बगैर माइया वाली हम। चल चल। कहल के घर के घटी आ कुघटी नहीं केकरो कहे के चाही। आइ तो आ त बुझे के चाही जे हमर my के दिल पर की बीतै। थोर सबेर सकाल तोहर बाबू मरि गेल, आ तहिया से स्या खातिर अहूँठिया कटै छली, त इएह बेचारा जे हमरा बोली भरोस दऽ कऽ हमरा जे है रखने छै। अखन तक तोरा जवानी चढ़ल ना गांव करबै भी ना कान ना कान कटवा देलक हमर। आइए लचत्रपुर वाली हमर सास के जे पता चलतै त बुढ़िया हमरा से सगे हमरा तोर माय केहन आ बुढ़वा केहन खेलक रहा के नहीं देखे सुने में बौना लगै छै जे एहन हम। हम तऽ कहै छी इमरे से हमरा जाय दे हम अपना माय के भागे में। घरे नहीं ले तू जाओ निकाल, के दाय निकाल तू। के के तोरा सास के डर आब होइ तू हौ ना? सोचिए कि तोरा ले तोर बेटी मर गेलो। तोरा सास के ना डर होइ हौ? आइ काल्हि के युग में मर्दाबा सब चारि चारि गो बहू रखै है। घरे नहि आइए तू। गे, जबरा रहे देना गे। देखलियै दर्शक बंधु अपने सब, आइ गलती बुझियौ हमरे से भऽ गेलै। आइ आब जे हम बेटी दामाद वाला आदमी भेलियै आ बेटी दामाद वाला जे भऽ कऽ बूढ़ पुरान सासू भऽ कऽ हम जे बौआयल फिरबै आ छिछियायल फिरबै, ई बात सूट करै है? आँय, कनिको नहि सूट करै है का, बुझली? ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके कि जे गलती हम केली, जे समधि संगे सिटिर पिटिर केलियै, से काज अपने सब नहि करब। नहि तऽ ई काजसँ की होइए, आदमीके नाक कान कटि जाइ है का, बुझलहुँ? ई काज भूलो के नहि करब अहाँ सब।